2062-63 के जन आंदोलन के बल पर देश संघीय लोकतांत्रिक गणतंत्रात्मक व्यवस्था में प्रवेश केलकै। ओहि व्यवस्था के संस्थागत करऽ के उद्देश्यसँ संविधान सेहो निर्माण कयल गेलै, जे संविधान 9 वर्ष 6 महीना पार कऽ चुकल छै। संविधान जे अखन जे जा छै देशमे, ओकर विशेषता की छै तऽ राजनीतिक स्थायित्व, समावेशिता, संघीयता, धर्मनिरपेक्षता सहितके ई व्यवस्था विशेषतावला ई संविधान छै। मुदा वर्तमान व्यवस्थाके बचाबऽके लेल, संविधान आ संहिता कार्यान्वयनके लेल गणतांत्रिक शासक सब गंभीर नहि भेलाक बाद, या कही जे अनुदार भेलाके बादमे व्यवस्था पर प्रहार शुरू कयल जा रहल छै, जाहिके प्रत्यक्ष उदाहरण बीतल चैत 15 गते के राजावादी सबके प्रदर्शन के लऽ सकै छी। संगे राजावादी सब फेरसँ सड़क गरमाबऽ के तैयारी में छै, तो सब जेठ 15 गते से गणतंत्रात्मक व्यवस्था विरुद्ध आंदोलन करथिन आ राजा के घुराबऽ के अभिप्राय से ओ सब आंदोलन के तैयारी में लागल छथिन। संगे ओ सब आह्वानो केने छथिन जे हमरा सबके ई आंदोलन में सब केओ सहयोग करू। आखिर ई अवस्था किया एलै, जेकर कारण मूल कारण छै जे अखन के संविधान आ संहिता कार्यान्वयन के लेल गणतंत्र पक्षधर जे नेता सब छथिन, जे सब सत्ता के नेतृत्व केलखिन, ओहे सब ई संविधान आ संहिता के कार्यान्वयन में गंभीर नहीं भेला के बाद में व्यवस्था ऊपर प्रहार शुरू भ चुकल छै। यदि यह अवस्था रहल तऽ व्यवस्था ऊपर के प्रहार निरंतर जारी रहतै। ओना ई कहल जाय जे सत्ता और शक्ति के दौड़ में जे छै गणतंत्र पक्षधर जे दल सब कहै छै अपना आपके, जेना नेपाली कांग्रेस, नेकपा एमाले, माओवादी केंद्र, ई जे अखन प्रमुख 3 दल जे छै, ई तीनू दल सत्ता आ शक्ति के पाछा दौड़ला के बाद में एहन अवस्था के सृजना भेल, कईयों व्यक्ति के आरोप छै। बीतल 1 दशक के जे राजनीतिक स्थिति देखबै नेपाल के तऽ ओहिसँ इएह लगै छै। बीतल 1 दशक में ई जे सत्ता के म्यूजिकल चेयर जे छै से नेपाली कांग्रेस के सभापति शेर बहादुर देउबा, नेपाली नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली आ माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचंड बीच घूमि रहल छै। इएह 3टा चेहरा सत्ता के म्यूजिकल चेयर पर बेराबारी नजर आबि रहल छै। जेना 2062-63 के बाद में जे राजतंत्र फेकेलै, अतः देश संघीयता लोकतंत्र संघीय लोकतांत्रिक गणतंत्रात्मक व्यवस्था में प्रवेश केलकै, ओहि के बाद में यह तीनू नेता सब पालो पालो कऽ कऽ प्रधानमंत्री बनलखिन, अर्थात सरकार के नेतृत्व केलखिन। नेपाली कांग्रेस के सभापति शेर बहादुर देउबा तऽ 6ठम बेर प्रधानमंत्री बनऽ के लेल तम तैयार छथिन, किया तऽ अषाढ़ 31 गते के राति में जे नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली संग जखन सहमति भेलै, 7 बुंदे सहमति, ओहि सहमति में पालो पालो सरकार के नेतृत्व करऽ के हुनका सब बीच सहमति भेल रहे, जे सहमति अनुसार 2083 साल अषाढ़ महीना में जाकऽ अखन जे देश के प्रधानमंत्री छथिन नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली, ओ देउबा के हस्तांतरण करथिन सरकार के नेतृत्व, से कहल जा रहल छै। एहि हिसाबसँ अखन जे देउबा 5 बेर देश के प्रधानमंत्री बनि चुकल छथिन आ 6ठम बेर प्रधानमंत्री बनऽ के तैयारी में छथिन। तहिना नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली देश के 4 बेर प्रधानमंत्री बनि चुकल छथिन आ ओ अखनो देश के सरकार जे छै से ओकर नेतृत्व कऽ रहल छथिन। तहिना माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचंड 3 बेर देश के प्रधानमंत्री बनि चुकल छथिन। आब ओना बीच बीच में इहो एकटा आशंका उत्पन्न भऽ रहल छै जे केपी शर्मा ओली के जखन सरकार के नेतृत्व हस्तांतरण करऽ के समय अतै ता धरि ई सरकार टिकतै वा खसतै, तै के लऽ कऽ शंका उपशंका सेहो विभिन्न कोणसँ कयल जा रहल छै। यदि ओ समय एलै तऽ सरकार खसिओ सकैए आ यदि सरकार खसबो केलै तऽ के प्रधानमंत्री बनतै? अवश्य पुष्प कमल दाहाल प्रचंड या शेर या के पी शर्मा ओली। अर्थात यदि सत्ता के म्यूजिकल चेयर पर यदि दोसर केओ एबो करै छथिन तऽ वएह देखल देखायल चेहरा पुष्प कमल दाहाल प्रचंड। अर्थात इएह तीनू गोटे अखन जे छथिन, तीनू गोटे के योजना जे कहल जाय अपना पार्टी भीतरो आ बाहरो के जे योजना के जे बात करबै तऽ ई तीनू गोटे सत्ता के नेतृत्व जे छथि से 90 के दशक धरि अपने हाथ में राखऽ के योजना बुनि रहल छथिन, जेकर संकेत के पी शर्मा ओली आ माओवादी पार्टी के अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचंड अपना पार्टी के मीटिंग में सेहो कऽ चुकल छथिन। अर्थात ई सब जे ओली और प्रचंड जे छथिन से पार्टी के नेतृत्व 90 के दशक धरि नहि छोड़ऽ के संकेत केने छथिन, जेकर उदाहरण के रूप में के पी शर्मा ओली किछुए दिन पहिने बाजल छलखिन जे हमर उमेर आ स्वास्थ्य के लऽ कऽ केओ चिंता नहि करू, किया तऽ हम अखन बूढ़ नहि भेल छी। 15-20 वर्ष के बाद में जखन हम बूढ़ हैब तखन पार्टी के नेतृत्व किनको दोसर के देबऽ के लेल सोचब, से कहलखिन। आ संगे इहो कहलखिन जे एमाले ओली बिना के एमाले केओ कल्पनो में नहि सोचू। ई जे रहै से एक तऽ पार्टी के नेतृत्व अपने हाथ में राखब से तऽ संकेत केनही रहथिन, संगे प्रचंड आ जे पार्टी के सक्रिय राजनीति में घूरऽ चाहि रहल छथिन पूर्व राष्ट्रपति विद्या देवी भंडारी, हुनका ऊपर ओ सब प्रहार केने रहथिन। संगे प्रचंड सेहो अपना पार्टी भीतर पार्टी नेतृत्व के लऽ कऽ अखन नेतृत्व परिवर्तन के लऽ कऽ अखन कोनो विचार नहि केने से स्पष्ट रूपसँ कहि चुकल छथिन। अर्थात पार्टियों के नेतृत्व के जे बात करबै तऽ 90 के दशक धरि प्रचंड आ ओली अपने हाथ में राखऽ के तैयारी में छथिन। इम्हर देउबा के बात करब तऽ हुनका बाध्यात्मक अवस्था छै जे एहि के बाद ओ पार्टी के नेतृत्व नहि कऽ सकै छथिन, किया तऽ नेपाली कांग्रेस के विधान हुनका रोकि रहल छै। या जे ई तीनू गोटे के चेहरा मात्रे ई सत्ता के म्यूजिकल चेयर पर आबै छै, ओहिसँ नेपाली जनता आजित भऽ चुकल कईयो विश्लेषक के कथन छै। कोनो नया व्यक्ति नेतृत्व में अतै, कोनो नया व्यक्ति नीक काज कऽ कऽ देखतै सरकार के नेतृत्व कऽ कऽ, तखन जाकऽ मात्रे नेपाली जनता के किछु नया अनुभूति हेतै, हुनकर सबके कथन छनि।